आ जयन्ती कोना कोना खसायब से अपने सबके बतबै छी। आ चैनलके सब्सक्राइब करऽके नहि बिसरबै, जरूर सब्सक्राइब करब आ कहब जरूर कोना खसायब जयन्ती। से 6 बजे सुबहसँ 11:45 तक दिन रहै छै जयन्ती खसऽके। तकर बाद अधपहरा भऽ जाइ छै तऽ जयन्ती लोक नहि खसबै छै। तऽ जयन्ती नव बर्तन रहत, नहि नव बर्तन छै तऽ पित्तरके घड़ा अइ, तमाके घड़ा अइ, तमाके लोटा, पित्तरके लोटा। जिनका नहि छनि से स्टीलेके लोटा लऽ लेथिन। आब नहि कहै छी जतबे जुड़तै ततबे भगवानी नहि कहै छथिन नहि छौ तऽ तो जहाँसँ लेबै तहाँसँ ला। नहि, माटिओके लोक घैलमे खसबैए, माटिओके घैलमे पानि भरैए, स्टीलोमे भरैए। जिनका जतेक जुड़नता छनि ततेकमे तऽ जल भरि कऽ लायब पवित्रसँ, ओहि जलमे सुपारी पैसा धऽ लेब आर आमके पल्लव धऽ लेब। जे कहै छथिन शान्ति कलश जे बैसै छै ताहिपर नारियल धराइ छै। नारियल जे धरब लाल कपड़ामे लपेट कऽ तऽ नारियल देखायके नहि चाही। ई जे नारियल देखऽ देबै से नहि, कते लोकके देखै छी कोना कानी निकलल रहै छै, से नारियल नहि देखायके चाही। नारियलके पूरा बान्हि कऽ तखन धरब, जे नारियल नहि देखायके चाही। शान्ति कलशके मतलबे छै जे नारियल नहि देखायके। नारियल कते लोक धरै छथि, कते लोक ओहुना आमके पल्लव धऽ कऽ फूल तूल धऽ कऽ कलशा बैसा लै छथि। शान्ति कलशके मतलब छै नारियल धरऽके। तऽ आमके पल्लव धऽ कऽ तखन नारियलमे कपड़ा लपेट कऽ ओहिपरसँ कलेवा लपेट कऽ तखन धरब कलशपर। कलशपर धरब तऽ पहिले माटि लायब। माटिसँ बेसी जल्दी नहि जनमै छै, जेना बालूसँ जनमै छै तेना माटिपर ओतेक जल्दी नहि जनमै छै। तऽ बालू आ माटि दुनू मिक्स कऽ देबै, नहि तऽ खाली बालुए लऽ आयब, रेता जे होइए से लऽ आयब। आ ओ जहाँ नीचाँमे जे खसायब तऽ चकोर कऽ कऽ एकदम नीकसँ गोलसँ ओकरा पहिने ओहिमे जौ मिला लेब, पूरा धऽ कऽ पूरा मिला कऽ तखन ओकरा ओ कऽ देब हल्के हल्केसँ, पूरा जाँति कऽ नहि जाँतबै तऽ नहि जनमत, जाँतब नहि, ओहिना हल्के हल्के हाथसँ ओकरा पूरा प्लेन कऽ देबै, पूरा कऽ कऽ काते कातेके प्लेन कऽ कऽ आ बीचमे जे कलश धरब बीचो बीचमे तऽ ओ कनि गहीँर कऽ कऽ लोटा धरू, चाहे बसनी धरू, चाहे घड़ा धरू, चाहे जे अहाँके तमघैली अइ सएह धरू आ धऽ कऽ ओहिपर आ तखन ओहिपर धऽ लेब। आमके पल्लव धऽ कऽ पैसा धऽ कऽ ओहिपर जँ माटिपर धऽ लेब आ धऽ कऽ तखन ओहिपर नारियल धरब। नारियल धऽ कऽ आ कलशके जे गर्दन होइए ताहिमे कलाबा बान्हि देब, ओहिमे स्वस्तिक बना देब सिन्दूरके चकोर चक एना कऽ कऽ पहिले ओकर जे पहिले जोड़के निशान जे होइए से जोड़के निशान बना कऽ तखन ऊपर मुँहे नीचा मुँहे कऽ कऽ स्वस्तिक बना लेब आ सब पर एक एकटा कऽ बुन्दका धऽ देबै स्वस्तिक बना कऽ आ तखन कलश बैसायब। स्वस्तिक तऽ होबेके चाही कलश बैसाबऽके लेल। आ तखन ओहिपर कलश बैसा कऽ तखन पहिले कलश गणेशके पूजा, पञ्चदेवताके पूजा हैत, आदि अनादिके पूजा हैत, तकर बाद कलश गणेशके पूजा हैत। संकल्प करब, जतेक कथा पढ़ब, जतेक कथा करब, सन्धि पाठ करब कि सम्पूर्ण पाठ करब कि एक अध्याय करब कि किल कवच खाली करब, से संकल्प करऽ लए हैत। संकल्प बिनु नहि होइ छै। संकल्प कऽ लेब, अखण्ड ज्योति जरायब। तखन अखण्ड ज्योति जे जरैए तऽ एकेटा बातीसँ जरैए, एकेटा बातीसँ जरायब। बाती फेर बदलाइ नहि छै, कखनो काल मिझा जाइ छै तऽ से अपन देखैत रहब। रातिमे जरायब तऽ रातिमे जागि जागि कऽ देखऽ पड़त जे ज्योति मिझा गेल कि केना की भेल, से देखैत रहब। आ नीकसँ कलश बैसा कऽ हुनका पूजा कऽ कऽ दूभि लेब, दुर्वादल जे कहै छै दुर्वादल, से दूभि लायब, फूल लायब, बेलपत्र रहत। ई नहि छै जे खाली भोले बाबाके बेलपत्र, मातोके चढ़ै छनि, सभ देवताके बेलपत्र चढ़ै छनि। ई नहि छै कोनो नियम जे खाली भोले बाबाके बेलपत्र, ओना हुनकर प्रिय छनि भोला बाबाके, सब देवताके बेलपत्र चढ़ै छनि। तुलसीके पात जे छनि से विष्णु भगवानके चढ़ै छनि, भोला बाबाके तुलसी पात नहि चढ़ै छनि। गणेश जीके चढ़ै छनि, बजरंग बलीके चढ़ै छनि, जे मर्द एम्हरके छथिन देवता हुनका तुलसी पात चढ़ै छनि। आ माताके तुलसी पात नहि चढ़ै छनि, माताके तुलसीके पात नहि कहै छै चढ़ै छनि। तऽ कलश बैसाबऽके अपने सबके कोना कोना बैसाब से देलहुँ हँ विधि। आ नीकसँ कलश बैसाब माता रानीके नाम लऽ कऽ आ कहबनि माता रानीके सब गोटा मिल कऽ जे करोना चलि जाइ संसारसँ, करोना नाश कऽ देलकै सबके, सबके नाश कऽ देलकै। माताके सब गोटाके कहै छी, विनती करबनि, अर्जी करबनि जे हे माता, ई करोना चलि जाय दुनिआँसँ, हमसब शान्तिसँ रही, चैनसँ रही। आ करोनाके अहाँ लऽ जाउ, कहुना कऽ कऽ लऽ जाउ, कैला आब अहाँके दोसरो नवरात्रा आबि रहल अइ, अहाँके साल लागऽवला अइ, अहाँ करोनाके रखने छियै, से माताके जरूर कहब। आइ वीडियो नीक लागत तऽ हमरा चैनलके सब्सक्राइब करऽके नहि बिसरबै, कहऽके नहि बिसरबै। जय मिथिला, जय माता।